नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू करै छी महानवमी के प्रसंग से। आइ नवरात्र के अंतिम दिन अर्थात महानवमी हिंदू सबक देवी शक्ति स्वरूपा नवदुर्गा के 9टा स्वरूप में से नवरात्र भरि हरेक दिन फरक फरक स्वरूप में पूजा आराधना करऽ के क्रम आइ समाप्त हैत। महानवमी के दिन माता सिद्धिदात्री देवी के पूजा कयल जाइत अछि। सिद्धिदात्री सब प्रकार के सिद्धि आ विजयी के प्रतीक अछि। सब शास्त्र आ विधि अनुसार निष्ठा के साथ सिद्धिदात्री देवी के साधना केला सँ साधक के सब सिद्धि प्राप्त हेबाक विश्वास अछि। सिद्धिदात्री देवी ब्रह्मांड ऊपर विजय प्राप्त करऽ वाली देवी स्वरूप में लेल जाइत अछि। आइ के दिन विभिन्न शक्तिपीठ में सिद्धिदात्री के पूजा होइत अछि। आइ राति सँ नवरात्र समाप्त भेल संगे काल्हि भोरे सँ विजयादशमी के टीका लगाबऽ शुरू हैत। दशई में 9 दिन तक शक्तिपीठ सब तथा घर में पूजा अर्चना सहित दुर्गा भगवती के स्तोत्र पाठ कयल जाइत अछि। पहिल दिन शैलपुत्री, दोसर दिन ब्रह्मचारिणी, तेसर दिन चंद्रघंटा, चारिम दिन कुष्मांडा, पांचम दिन स्कंद माता, छठम दिन कात्यायनी, सातम दिन कालरात्रि, आठम दिन महागौरी आ नवम दिन सिद्धिदात्री देवी के पूजा क दशई में शक्ति पूजा कयल जाइत अछि। सिरहा के मिरचैया स्थित दुर्गा मंदिर सब में भक्तजन के भीड़ बढ़ल अछि। महानवमी के दिन मिरचैया नगरपालिका वार्ड 5 स्थित दुर्गा मंदिर में भक्तजन के भीड़ देखल गेल। भक्तजन सब कोरोना कहर के समेत परवाह नहीं करैत माता दुर्गा सहित देवी देवता के पूजा कर विभिन्न स्थान से मंदिर में पहुंचल अछि। ओ सब अपन परिवार के सुख समृद्धि आ दीर्घायु के हेतु माता दुर्गा के शरण में आयल बताबि रहल अछि। एहि सालके पुराना समय लऽ कऽ ओतेक नीक नहि भेलै, तब पर भी भगवानके हमसभ हिन्दू धर्म छी, हिन्दू धर्मके आस्था राखिते हमसभ एकदम अथीके साथ मनेलियै। तऽ बढ़िए भेल छै ने, माताजीके छै दर्शन कर आदमी सब अबै छै, लेकिन तब दूरी कायम करै छै से सब नहि करै छै, अपन मास्क तास्क नहि लगाबै छै आदमी सब, है ने, कोनो मतलबे नहि राखने छै वायरसके। महामारीके होइत हुए भी ई 77 सालमे आइ मिरचैयामे भव्य रूपसँ जेहन कहबै तेहन नहि भेलै, तैयो ई महारानीमे महारानीसँ एते श्रद्धालु जुड़ल अइ जे आइ मनु आइ 9 दिन भऽ गेलै, नवमी छै। पहिलका वर्ष के तुलना में एहि बेर भक्तजन किछु कमी देखल गेलो पर भगवती प्रति के आस्था के कारण लोक सब कोरोना के समेत परवाह नहीं करैत पूजा कर आयल मंदिर के पुजारी तथा व्यवस्थापक सब बतबैत अछि। नेपालवासी स्वेच्छापूर्वक मनेबे करल, कनि घटी कनि बेसी। कोरोना काल में भक्त के मन में उत्साह तऽ छै, लेकिन बीमारी के डर छै, आ तैयो बीमारियो रहित अवस्था में लोक जान आँट कऽ कऽ भगवती के आराधना करऽ लए आबि रहल अछि। कोरोना काल के लऽ कऽ बहुत सजगता के साथ अथी केला के बावजूद भी जे ने एहन किस्म के समस्या सब देखल गेल है, जेना कलश यात्रा शुरुए से हमसब प्रयास केली कलश यात्रा में कि सीमित यात्रा हमसब नहि निकालली, अपने महिला सब घर घर से ढो कऽ लाबि कऽ कलश पूरा केलक। ओहिके बादमे आइ नवमी के दिन विशेष पूजा आजा भेला के वजहसँ आइ थोड़ा कनि भीड़ भड़क्का देखल गेल है। एला तऽ सुबहसँ हम लोग प्रयास करिते छी कि एहन किस्मके समस्या सॉल्व होइके। देश विश्व भरिमे महामारी है, ताहि लऽ कऽ कनि खल्लो तऽ बहुते खल्लो है, लेकिन भक्तिके शक्तिके आगूमे भक्ति पूरा काम कऽ रहल है। एहि बेर पहिनका साल के तुलना में कम बलि देल गेल अछि। एहि बेर करीब 100 खसी छागर के बलि देल गेल अछि। के जे बलि पूजा के रेट जे है ना, 250 रुपया राखल गेल है, और एहि बाजू जे है अहाँके कोका के तुलना में 1-2 कम भेल है। ओकरा के था नहीं छलै जे एहि बाजू अहाँके चलतै की केना। हाँ, अहाँके आइ काल्हि से स्टार्ट केलियै ओ 1100 के हराहारीमे। नवरात्र संपन्न भेला बाद विजयादशमी मनाओल जायत। विदेह राजा जनक के कुलदेवी मानल जाय वाली जनकपुर धाम के राजदेवी मंदिर में एहि बेर 8,866 बलि प्रदान कयल गेल अछि। प्रत्येक वर्ष महाअष्टमी तिथि के दिन बलि प्रदान होइत आयल में राजदेवी मंदिर में एहि वर्ष 8,866 खसी के बलि देल गेल अछि। जे कि पिछला वर्ष के तुलना में कम रहल अछि। पिछला वर्ष 15,000 तक बोकाबली प्रदान होइत आयल में कोरोना के प्रभाव के कारण एहि वर्ष बोकाबली के संख्या करीब आधा घटल अछि। अष्टमी के साँझ लगभग 7:15 बजे से बोकाबली प्रदान शुरू भेल में करीब 1 बजे मध्य राति तक बोकाबली प्रदान भेल। विभिन्न ठाम से बोकाबली के लेल राजदेवी में आयल छल। कोरोना कहर के कारण एहि वर्ष विजयादशमी के व्यवस्थापन केहन हैत, बोकाबली प्रदान हैत कि नहीं हैत सहित के अन्योलता रहल छल। लेकिन आयोजक महावीर युवा कमेटी के सहयोग आ युवा सबके मेहनत के कारण महावीर युवा कमेटी हरेक कार्यक्रम सहज आ भीड़भाड़ रहित ढंग से कर सफल भेल अध्यक्ष संतोष कुमार शाह बतौलनि। एहि वर्ष तलेजू भवानी के मंदिर सर्वसाधारण के लेल खुला नहीं कयल गेल। काठमांडू के हनुमान ढोका दरबार में रहल तलेजू भवानी के मंदिर कोरोना संक्रमण जोखिम के कारण सर्वसाधारण के लेल खुला नहीं कयल गेल अछि। ई मंदिर प्रत्येक वर्ष आश्विन शुक्ल नवमी अर्थात महानवमी के दिन मात्र खुलऽ के परंपरा अछि। बड़ा दशई के नवमी के दिन मात्र खुलल भेलासँ आइ के दिन दर्शनार्थी के भीड़ लगैत अछि। एहिसँ पछिलका वर्ष में नवमी के दिन दर्शनार्थी सब राइते से लाइन लागि कऽ दर्शन करऽ अबैत छल। लेकिन कोविड संक्रमण के जोखिम के कारण एहि वर्ष भवानी के नित्य पूजा भेलो पर सर्वसाधारण के लेल खुला नहीं कयल गेल अछि। तलेजू मंदिर में पूजा अर्चना कर सर्वसाधारण लोक लगौला बादो भक्तालु सब बंद मंदिरे के मूल ढोका नजदीक पूजा कर रहल भेटल गेल। परंपरा आ आस्था के संक्रमण के जोखिम रोकऽ नहीं सकल। नेपाल भरि देवी शक्ति मंदिर सब मध्य तांत्रिक विधि विधान अनुसार पूजा होवला किछु मंदिर में तलेजू भवानी समेत रहल अछि। आइ थप 2,856 जना में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 1,58,089 पहुँचल अछि, जाहिमे 45,572 सक्रिय संक्रमित रहल अछि। नेपाल में पछिला 24 घंटा में 3,336 कोरोना संक्रमित नीक भऽ कऽ डिस्चार्ज भेल अछि। नेपाल में लगातार दोसर दिन नया संक्रमित से बेसी नीक भऽ कऽ डिस्चार्ज भेनिहार के संख्या बेसी अछि। एहि संगे संक्रमण से नीक भेनिहार के संख्या 1,11,670 पहुँचल अछि। प्रदेश 2 में और 45 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देले जानकारी अनुसार सबसँ बेसी सप्तरी में 23 संक्रमित भेटल अछि। धनुषा में 11, परसा में 13, रौथट में 5, महोत्तरी में 4, सिरहा में 2 गोटे संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 15,381 पहुँचल अछि। एखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 165 गोटे के जान जा चुकल अछि। प्रदेश 2 में सबसँ बेसी परसा में 48 गोटे के जान गेल अछि। सप्तरी में 24, धनुषा में 19, बारा में 18, महोत्तरी में 17, सिरहा में 16, सरलाही में 13 आ रौथट में 9 गोटे के जान गेल अछि। 71 गोटे कोरोना से मुक्त भऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 13,344 गोटे संक्रमण से मुक्त भऽ चुकल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 1,32,448 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 723 टा स्वाब के नतीजा आब बाकी अछि। एहि प्रदेश में 626 गोटे आइसोलेशन में आ 1,246 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। तहिना क्वारेंटीन में 169 आ होम क्वारेंटीन में 537 गोटे रहल अछि। काठमांडू के सड़क सब सुनसान देखल जा रहल अछि। कोरोना संक्रमण के जोखिम संगे नजीक आयल दशई में सेहो सड़क सुनसान देखल गेल अछि। उपत्यका भीतर चलि रहल गाड़ी सब सेहो फाटफूट देखल गेलो पर मुख्य चौक सब तीनकुने, नया बानेश्वर, माइतीघर, त्रिपुरेश्वर, रत्न पार्क क्षेत्र में गाड़ी के आवागमन नगण्य बनल अछि। उपत्यका में संक्रमण के जोखिम बढ़ला संगे बाहर गेल सब फिरता नहि आयल अछि तऽ उपत्यका भीतर रहयवला सब सेहो घर से बाहर नहि निकलि रहल अछि। पछिला वर्ष जकाँ दशई उल्लास में नहि भेलो पर महत्वपूर्ण पाबनि आ सरकारे सार्वजनिक विदा देलो के कारण अन्य पाबनि से दशई के महत्व अलगे रहैत अछि। एहि बेर दशई मना रहल काठमांडूवासी सड़क में नहि आयल। सड़क में सुरक्षा निकाय के गाड़ी, आकस्मिक सेवा के गाड़ी आ अपन अत्यावश्यक काम से चलऽ बाहेक अन्य व्यक्ति सबके गाड़ी नहि देखल गेल। दशई के मुख्य दिन सब सप्तमी, अष्टमी, नवमी आ टीका के लेल सुरक्षा निकाय लागू केने सुरक्षा नीति अनुसार सड़क में सुरक्षाकर्मी के उपस्थिति देखल जा रहल अछि। दशई के बेर फल फूल आ अन्य वस्तु के बाजार महग भेल अछि। अन्य समय में 100 रुपैया प्रति किलो पावऽवला सेव के मूल्य एखन 200 रुपैया तक पहुँच गेल अछि। आरो दोकाने पीछे फल फूल के भाव फरक फरक भेलासँ उपभोक्ता सब समस्या में पड़ल। चाड पर्व के समय फल फूल, मिठाई, माछ मांस लगायत के खपत बेसी होइत अछि। ताहि लेल एहि समय में एहन वस्तु के मूल्य बाजार पीछे फरक पड़ैत अछि। बाजार में भेटल उपभोक्ता सब सेहो मूल्य में फरक पड़ला से अपना सबके समस्या भेल उपराग रखलक। नया बानेश्वर क्षेत्र में भेटल उपभोक्ता ऋषिकेश पोखरेल सरकार अपन उपस्थिति बाजार में नहीं देखौने कहैत दोकाने पीछे मूल्य फरक रहल बतौलक अछि। निकै मजबुत देखिन्छ, तर त्यति अनुगमन देखिन्न होइन। हामीले यो पिरियडमा चाहिँ सरकारको चाहिँ उपस्थिति हामी एकदम चाहन्छौँ कि होइन, कहाँ कस्तो भएको छ, के भएको छ, कसो भएको छ, चाडबाड जस्तो गरेर मनाउनु पर्ने हुन्छ होइन। तर सरकारको उपस्थिति चाहिँ त्यति मजबुत देखिएन, त्यो मानेमा हामी दुखित छौँ। हामी जुन कस्टमर छौँ होइन, तपाईँले उदाहरण दिन सक्नुहुन्छ, कुनै चिजको पनि एकरूपता छैन होइन। सिधा साधा मान्छे ठगिन्छ त्यत्तिकै होइन। हामी विवेकशील मानिसमै ठगेको अनुभव छ यहाँ भने यो बेलामा अब जस्तो सरकारी निकायका जुन संयन्त्र छ नि, उहाँहरूको पनि त खाली नै हुनुहुन्छ नि, खै कुनै पुलिसको अवस्था उपस्थित देख्नुहुन्छ होइन। विभिन्न कन्ज्युमर फोरमहरू छन्, ती कहाँ छन् होइन। यस्तो चाडबाडको विषयमा त आउनुपर्ने, अनुगमन गर्ने, जाँच पडताल गर्नुपर्ने, कस्टमरलाई कति समस्या छन् बुझ्नुपर्ने होइन, ती कुनै पनि कुराको छैन। एम्हर व्यापारी सब होलसेल व्यापारी के कारण खुदरा बाजार में दोकाने पीछे मूल्य में फरक पड़ रहा बतौलक अछि। अपना सब मूल्य नहीं बढ़ौलो पर होलसेल दोकाने सब मूल्य में एकरूपता कायम नहीं केला से बाजार में दोकाने पीछे अलग अलग मूल्य देखल गेल व्यापारी सबके कहब अछि। सबै सामान जस महँगै छ, डबलै सोचौँ न त्यस्तै छ। यो स्याउ पहिला 100 रुपियाँ किलो बेच्थ्यो हामीले दसैँमा भन्यो, अहिले यसपालि 180 देखि लिएर 200, 170, 160सम्म मात्र बेच्न सकेको छ। यो भाउमा एकरूपता नहुनुको कारण चाहिँ त्यो होलसेल नै हो है। होलसेललाई किनकि हामीले होलसेललाई नै दोष दिनुपर्छ, किनकि अब उनीहरूले एक वहाँनिर नै एकरूपता छैन। पहिला कतिमा कसैले कतिमा बेचिरहेको हुन्छ, एउटै स्याउ कसैले 1000 रुपियाँ पेटीमा बेच्छ भने कसैले 1200मा बेच्छ होइन, कसैले 1300मा। अब जसलाई जस्तो ग्राहक फस्छ उसले यस्तै। हामीले त अब सधैँ लिने ठाउँमा गएर लिन्छौँ नि त होइन, उसले हामीलाई बढी लियो घटी लियो हामीले पत्ता लगाउनु सक्दैनौँ। अब गाडीमा कसैले कसैको गाडीको सामान एक गाडीको सामान लिएर आउँछ, उसैले फाइदा खाएर त्यहीको मन्डीवालाहरूले नै बेच्छन्। अनि हामीले जुन अनुसारले ल्यायो त्यही अनुसारमा किलोमा 20-30 रुपियाँ खाएर बेच्ने हो। त्यही हो, 20-30 रुपियाँ त सानो माइनरै कुरो हो होइन, 20-30 रुपियाँ खानै पर्छ, न त 10 रुपियाँ, 10 रुपियाँ किलोमा 10 रुपियाँ खाएर दियो भने त सम्म पनि उठ्दैन। कालीमाटी फलफूल तथा तरकारी बाजार विकास समिति रवि दिन के लेल प्रति केजी सेव के मूल्य औसत में 245 रुपया से 310 रुपया तोकलक अछि। तहिना केरा प्रति दर्जन औसत में 85 रुपया आ सुन्तला प्रति केजी 48 रुपया तोकलक अछि। भारतीय सुन्तला प्रति केजी 105 रुपया रहल अछि। तहिना अनार 310 रुपया प्रति केजी रहल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभर पसरल कोरोना वायरस के कारण मृतक के संख्या 11,56,099 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 4,30,37,295 पहुंचल अछि। संक्रमित में से 3,17,31,595 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी अमेरिका में 2,30,086 गोटे के जान गेल अछि। ओतऽ 88 लाख से बेसी संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी ब्राजील में 1,56,926 गोटे के जान गेल अछि। तेसर सबसे बेसी भारत में 1,18,593 गोटे के जान गेल अछि। भारत में 78 लाख गोटे से बेसी संक्रमित रहल अछि। मेक्सिको में 88,743 गोटे के जान गेल अछि। तहिना बेलायत में 44,745, इटली में 37,210 गोटे के जान गेल अछि। तहिना सऊदी में 5,296, यूएई में 477, कतर में 230 गोटे के जान गेल अछि। विश्व प्रसिद्ध मोबाइल डिवाइस के निर्माता सैमसंग इलेक्ट्रॉनिक्स कंपनी के अध्यक्ष ली कुन ही के शनि दिन निधन भेल अछि। ओ 78 वर्ष के छलाह। कंपनी से जारी कयल गेल विज्ञप्ति में ली के निधन अपने निवास में भेल उल्लेख कयल गेल अछि। विज्ञप्ति में स्थानीय छोट व्यवसाय के विस्तार करैत विश्व में अग्रणी औद्योगिक कंपनी बनाबऽ दूरदृष्टा ली के योगदान अतुलनीय रहल जनाओल गेल अछि। ली के श्रीमती, 2टा बेटी आ 1टा बेटा रहल अछि। सैमसंग कंपनी के वार्षिक कारोबार दक्षिण कोरिया के कुल गृहस्थ उत्पादन जीडीपी के 20% रहल मानल जाइत अछि। आब खेल समाचार। यूएई में जारी 13म संस्करण के आईपीएल टी20 क्रिकेट में आइ 2टा खेल भऽ रहल अछि। पहिल खेल में चेन्नई सुपर किंग्स जीत हाथ पारलक अछि। चेन्नई सुपर किंग्स आ रॉयल चैलेंजर्स बैंगलोर बीच भेल खेल में रॉयल चैलेंजर्स बैंगलोर पहिले बैटिंग करैत 145 रन 6 विकेट के नुकसान में बनौने छल। जवाफी बैटिंग केने चेन्नई सुपर किंग्स 2 विकेट के क्षति में 150 रन बनौला बाद 8 विकेट से जीत निकाललक। दोसर मैच में मुंबई इंडियंस आ राजस्थान रॉयल्स बीच खेल भऽ रहल अछि। बेस तऽ अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।